भेल या? हाँ, नींद बिल्कुल नींद नहीं बा। अहाँ कहै छी कि डाँड़ो दर्द करे लगल? पूरा पीठ दर्द कर रहल। आदमी एके जगह बैठ बैठ। शाम के चाय भेलै? के चाय नहीं मिले, ट्रेन के चाय बा पूरा अथी वाला पानी के बना। हाइजेनिक होइ छै ने? बहुत आराम। आज स्टेशन पर? नहीं नहीं, आप ट्रेन से गोंडा उतर है, उन्हें पड़ी। आप गोंडे में चीज़ें देते हैं? अगला स्टॉपेज हमरा सबके गोंडे है। 6 बजकर के टाइम है, लेट 20 मिनट लेट भऽ गेल छै ट्रेन। ओना ई बेरामे खींच सकै छै। जय श्री राम। आ गेल बा का? हमसे कहाँ पर कहाँ आवे वाला छी? गोंडा आवे। गोंडा? गोंडा आवे के छी हमसब। राति भऽ गेलै, यहाँ पे 6:15 भऽ गेलै। 6:15 अंधेरा भऽ गेलै। पूर्ण अंधेरा इधर भऽ गेलै। ट्रेन टाइमे पर छै, लगभग 10 मिनट अहाँके देरी छै। आब हम तलाश में छी कि प्लेटफॉर्म एहि पार छै कि ओहि पार छै। हमरा गेट कोन पार छै? एगो गोटा पीछे से धक्का नहीं के देब हमनी। नहीं, हम बैग खुद से चढ़े वाली है। भोजपुरी का 3D के मिक्सी पहुँच। बैग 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 अहाँके ओतहि रहि गेल अछि। बैग लऽ लिअ, अहाँके बैग नहि छूटत गोंडा। जल्दी से उतरे, 2 मिनट के ही स्टॉपेज है। 2 मिनट? 2 मिनट में सब कुछ करेंगे। अच्छा, 2 मिनट। गोंडा शहर केहन छै? पहली बार गोंडा में उतर रहल। हाँ, अब देखियो गोंडा शहर। लाइट वाइट नहीं छै ट्रेन के लिए की? हाँ, नहीं नहीं, तो यार्ड छै, मेन स्टेशन नहीं छै। स्टेशन के इंतजार में हम सब छी। अभी तक स्टेशन नहीं आयल अछि। अंधेरा भऽ गेल छै, मोबाइलो छिनाइके डर छै। मोबाइल अंदर रखी, मोबाइल बचतै तब ने ब्लॉग। मोबाइलो बचैके चाही, ब्लॉगो होइके चाही। अहाँ सब लए कते हम कष्ट कऽ रहल छी। प्लेटफॉर्म ओहि तरफ। चलू, हमरा सबके मिस्टेक भऽ गेलै, हमरा सबके ओहि कात जाय पड़तै, एहि कात नहि छै। अंदर बैठे यार। ट्रेन से उतरि के अपना सब कतऽ जा रहल छी? हमसब अखन निकलबै। हाँ, ओना मुदा यहाँ पे पानी मिल रहल है, तऽ एहिमे 5 रुपया में 1 लीटर पानी दे रहल छै। 2 लीटर बोलते 8 रुपया। पानि भरा के पैसा कहाँ निकलतै? चलू। स्टेशन से बाहर हम निकल रहल छी। गोंडा स्टेशन केहन लागल? गोंडा स्टेशन शांत लागि रहल छै। गोंडा जंक्शन। रूम के तलाश में भटक रहल छी। गोंडा से हम जा रेलवे स्टेशन से निकललहुँ हन, अब हम जा रहल छी गोंडा बस स्टैंड पर। वहाँ पर देखल जेतै, कोनो कमरा मिलत वहाँ पे रुकल जेतै। आगे के कहानी हम बतबै छी आगे। जैसे अब बस स्टैंड के तरफ हमसब जा रहल छी। देखियौ ओतऽ रूम बढ़िआँ मिलै छै कि नहि। अहाँ सब बनल रहू। जय श्री।